वाह। वीडियो बना रहे हैं क्या? एते काल बाद बुझल कहै छै लड़का के वैल्यूए नहीं छै। हमरो मेरे पापा भी वही बोलते हैं, लड़का का कोई वैल्यू नहीं है। अब तो भैया वीडियो बना रहे हैं। अहाँ सबके लऽ एलहुँ हेँ फेर देसी वाला सैलून में। बच्चा में कहियो ओकरा मारने हेबै से तामस निकालैए। मुक्का देखियौ मुखिया रहल है पाछू में, एहिके पाइ लै छै, मारि खाए के पाइ दै छी हम। संतोष कचरो नहि अबै छियै, बीचमे कनि मोन बौरा गेल रहए, गर्मी बेसी छलै ने। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और बता दी जे पेज पर स्ट्राइक छै है और शायद स्ट्राइक अखन लम्बा रहतै, तऽ अहाँ सब यूट्यूब पर मिथिलांचल व्लॉग्स नामसँ सर्च करियौ आ सब्सक्राइब कऽ लिअ, ओतौ सबटा वीडियो अबै छै। तऽ चलू अजुका वीडियो देखाबी। अहाँ सबके लऽ एलहुँ हेँ फेर देसीवला सैलूनमे, कियाकि विदेशीवला जे रहै ने ओ आब पार भऽ गेलै। मतलब गर्मी बेसी रहै तेँ ए सी मे जाइ छलहुँ हेँ, आब एहिमे आयब। ई पूरा देसी गामवला छै, देखै छियै टाट फरक जाफरीवला। एहिमे पहिलेहो आयल छी हम बहुत दिन पहिले, अखन फेर अहाँके हैया देखियौ। आ ई ई सैलून सबके एकटा खासियत रहै छै, सेहो देखबै छी। जा हीरोइनके फोटो नहि लागल छै ओकरा, कैटरीना कैफ सबके हीरोइन के फोटो लगेबै ने, रोमन रेंस आ जॉन सीना सब किछु एहि सबमे हीरोइन के फोटो चाही। अपनो केश तेश सेटिंग करेबै सबटा, केश नहि दाढ़ी टा सेट करबै के भगवान भगवती बच्चा वाला। ई सब अहाँके देसी सैलून के नुक्सा सब छै। हैया देखियौ बेंच लागल है, जे कस्टमर बेसी वेट करै छै सुइतो सकै छै, सुविधा ठीक। एहिमुका कुर्सियो अलग रहै छै, देखै छियै ओट लगा कऽ उठा देत। आगाके प्रोसीजर देखबै छी, अखन पहिले एकरा चमकाबऽ दियौ अपना आपके। संतोष कचरो नहि अबै छियै, बीचमे कनि मोन बौरा गेल रहए, गर्मी बेसी छलै ने। तैँ ए सी सैलूनमे जाइ छलहुँ हेँ बीचमे। देखियौ पहिले दाढ़ी सेट करायब, माँ कहलक है जानवरे सनके मुँह लगै छौ, ओनाहु मुँह नहि नीक अछि हमरा बुझल है, कोइ गोटा कमेंटमे नहि कहब ई बात। पहिले करवा लै छी सेट। बीचमे कनि मोन बौरा गेल रहै ए सी तेसी सैलूनमे, लेकिन एतऽ एलहुँ हेँ तऽ पहिले फेस वॉश कऽ देलक, कहलक पहिले मुँह धो, तऽ मुँह धोलहुँ हेँ। आ हमर यहाँ देखै नहि छियै हमरे सनके छै, पहलवान छियै दुनू गोटा, इहो सएह छै हमहूँ सएह छियै। खाली अस्तूरा जोरसँ नहि चापि दिहँ सिनेमा जेना, पारे भऽ जायब। नहि देखी गाममे काज करै छै करे, जे पाइ नहि दौ तकर काज नहि करे की। ओनाहे तू सबसँ कम पाइ लै छी, मार्केट चलै छै 100 150, आ एतऽ 50 70 रुपैआ दैमे माथ फाटऽ लगै छै। बड़का बड़का सैलूनमे चाह जे ट्रिमरेसँ सबटा करी, कैंची तैंचीके हाथे नहि लगाय। एतऽ कैंचीसँ मेहनत बेसी एतऽ छै आ पाइ कम लै छै, तैयो लोकके माथ दुखाए लगै छै पाइ दैमे। की रे गाँवके देसी सैलून है ई सब, एकदम पूर्णतः देसी। हमर मोछ जे छै बड़ मेहनतसँ पोसल छै, चाहे नहि जे छोट हुए तैयो कनि मनि करबाहे पड़तै। देखियौ मोछ हैया सेट कऽ देलक, आब कनि नीक लागै छै। अखन बकलेले जेना लागैत हैत, आ देखैत रहियौ घर पर जेबै तऽ मम्मी तैयो कहतै केहने दन बनेलकौ एना ओना। माँके तऽ बुझिते छियै। कनि आओर किछो करबिही? बहुत चीज अखन बड़ काज बाकी छै, रुकल रहू। 1 रुपैआमे अखन 5% सिखलकै है गार्जियन बननाइ, बुझली रे? घर पर पप्पा मम्मी नहि छथिन एकर, तऽ लड़का अखन अहाँके घर सम्हारि रहल छै, तऽ कहै छै बुझि गेलियै माय बापके महत्व, नहि बुझि गेलियै? आँय अभी नहीं बुझा है? नहीं बुझा। तब अभी मुश्किल से 5% हम बताए। 4 आना नहीं बुझल गया अखन? ना, 10% पर एबे नहीं किया है, 5% पर आया। 5% बुझल गया, 95% बाकी छै। 95 बाकी है। वाह मुकेश, एतबा में तोरा हवा निकलि गेलो। देखियौ बच्चा के मम्मी पापा घर पर नहीं पच्चीस छथिन। परसेंट आएगा कब? जब इसका शादी ब्याह हो जाएगा तब। आ उसके बाद 50 कब आएगा? 50 आएगा कब? जब इसको न माँ बाप से बिंदास हो जाएगा तब। 75? 75 आएगा कब? जब अपने बाप पूरा नहीं, जब अपने पैर पर की आवागमन सब कुछ करना शुरू कर देगा तब आ जाएगा 75% पर। 100% पे कब आएगा? 100% पर आ जाएगा कब कि हर चीज से सब पूर्ण हो जाएगा। धिया पुता सब हो जाएगा तब। सब पूर्ण हो जाएगा तब जाएगा 100% पर। बुझलियै, परसेंटेज में बता देला है जे लम्बा केना। लगे, लम्बा नहीं छै। नहीं नहीं, ठीक छै, रह दू। जैसे भी 100% हम लोग बिंदास हैं। अहाँ 100% पूरा गार्जियन बनि गेल छी। 100% के 100% से एक्सेस में जा रहे हैं। 100% बेसी भऽ गेलियै गार्जियन। घर कतऽ है? बेगूसराय। ओ बेगूसराय घर है। बियाह कर दिया तब क्या चाहिए? माँ बाप से उधार हो गए हैं? हाँ। गुजर गए माता पिताजी? माता पिताजी भी गुजर गए, उनको केनाहू करके भला बुरा करके निमा निमा दिए। आ धिया पुता के? धिया पुता भी दो लड़की शादी कर ली। अरे तो आपका उम्र कितना है? मेरा उम्र 74 मेरा जन्म है। 74 का जन्म है तो 50 के लमसम में है। 50 से कम, 50 नहीं पूरा। 50 नहीं पूरा। 46 47 के आसपास में। दो लड़की का विवाह कर दिया, अपने पैर पे खड़ा है। कहीं भी जो भी आवागमन होता है रिश्तेदारी का खुद निभाते हैं। सब खर्चा खुद देखते हैं। खुद देखते हैं। कोई रिश्तेदार भी आ गया तो अपना खुद निभाते हैं। 100% पूरा की पूरा। आब अहाँ मतलब 100% गार्जियन छी आ ई अखन 5%। 5%। हे, अपना सब 5% छै, 100% छथिन ओ। घर का खर्चा चला रहा है, कमा रहा है, सोच रहा है क्या कि हम घर संभाल मुँह को लिया। कुछ लगा दियो। अभी कहो। अभी बहुत बाकी है। अभी बहुत बाकी है। घर का कमा के देने से नहीं होगा, पूरा धीरे धीरे सीखेगा। कभी कभी मुंह पर किसी लगे भी लगो जो लगो किछु। बाल बच्चा भी अपना पैर पर खड़ा हो गया, किनके अपना लगा कमा दी छी? रहा है, अपना खेल कमा रहा है, खा रहा है, कोई टेंशन नहीं है, फ्री है। काटो लड़का है? एक लड़का है। दो लड़की एक लड़का है। बस। लड़की का शादी कर ही लिए। लड़की शादी कर लिया, लड़का भी जवान है, लड़का का लड़का को लड़का कोई वैल्यू नहीं है। लड़का का कोई वैल्यू नहीं है? वैल्यू नहीं है। काहे? किया तैयो नहीं किया तैयो, आजकल जमाना में कोई वैल्यू नहीं है। लड़की का वैल्यू है। लड़के भैया भैया वाह। बना रहे हैं। हैं? वीडियो बना रहे हैं क्या? एते काल बाद बुझल कहै छै लड़का के वैल्यूए नहीं छै। हमरो मेरे पापा भी वही बोलते हैं, लड़का का कोई वैल्यू नहीं है। अब तो भैया वीडियो बना रहे हैं। दुश्मनी रहतै तऽ निकालि लेत ठोकि पीट कऽ मारि पीट कऽ। आ मालिश सेहो भेट रहल है, आब की चाही? क्या बोलेगा आप ही बताइए। मचोड़ि मचारि कऽ धऽ देलकै। तोरे दही ने घुमा कऽ कथी लए ठीक रह गेल। नया टी शर्ट पहिर कऽ केश कटबै लए आबि गेलियै। एहन मूर्ख छियै, जोड़ा नहि है मूर्खके। पूरा केश घुसि गेलै। हमर हमर देह तोरा दाबैमे नीक लागैत हेतौ, मांस भरल छै ने। बढ़ि गेल छै। आँय? पहिले से बहुत बढ़ि गेल। पहिलेसँ बहुत बढ़ि, पकड़ैमे ओरियाइत हेतौ। हाँ, सही। बच्चामे कहियो एकरा मारने हेबै से तामस निकालैए। मुक्का देखियौ मुकिया रहल है पाछूमे। एहिके पाइ लै छै, मारि खाएके पाइ दै छी हम। ई अगत्ती देखै छियै, चोटिए नहि धऽ कऽ एकर मारि खाएके पाइ दैके अइ तऽ सैलून आबि जाउ, मारबो करत आ पाइयो लागत। भऽ जेतै। पेज पर अखन स्ट्राइक लागल छै, हेतै धीरे धीरे। देखियौ मुँह कान तैयो ठीक ठाक बना देलक है। मम्मी तैयो खराबे कहतै, नो डाउट। माय बापके नजरमे अपन बच्चा कुकुरे बिलाइ होइ छै की विकास? एकर तऽ आओर इज्जत नहि छै, हमर तऽ जेहो कनि मनि। हिनका से बेसी गेल गुजरल छी। हमर तऽ कनि मनि बचल है। चलू तहन अखन अहाँके देसी वाला जे छलैया से केश तेश कटेलहुँ हँ, आगाँ फेर देखायब। घर पहुँच गेलहुँ हँ, लेकिन मम्मी पूजा पाठमे लागल अइ। तऽ अहीं सब बता दिअ जे केहन कटलक है देसी सैलूनमे केश दाढ़ी। केश हालाँकि हम बड्ड छोट करवा देने रहियै, तैयो आब ठीक कनि बढ़लैए। दाढ़ी दाढ़ी देखियौ तऽ नीक लगै छै कि नहि, कनि कमेंटमे बतायब। आ यूट्यूब पर मिथिलांचल ब्लॉग्सके सेहो सब्सक्राइब कऽ लिअ, वीडियो हरदम देखै लए भेटत।